गे बहिना, गे बहिना, गे बहिना या कनी हिल ले न गे, जाइ छियौ ससुरारी कनी मिल ले न गे, गे बहिना या कनी हिल ले न गे, जाइ छियौ ससुरारी कनी मिल ले न गे। नहीं कान बुझनी, नहीं कान कथी लए कानै छै? दीदी तू जाइ छी केना हम रहबै, हमरा तऽ खाली एतबे ध्यान होइया, रह रह के हमरा करेजा फटे गे दीदी। करेजा कथी लए फटतै? करेजा बान्हि कऽ राख। हम केना रहलियनि करेजा के बान्हि कऽ, से हमर जे 6 महीना से हमरा से दूर है, हम केना रहली? हरियाबै छ हमर मर्दावा तऽ कते दूर जानै छी, अरब गेलै तऽ उ तऽ 2 साल बाद एतै। छोड़ जे मन के छोटा नहीं कर, बुझला? हम दोसरे तेसरे फोन करैत रहबो, कोनो बात चलो नीक बजाय गेलू। ये तैयार भेलू? तैयार कखनी से छियै हम भेल, अहाँ कतऽ पर देर लगा देलियै? आँय कहलू ना हम चौक पर छियै, चौक पर कनी पान खाय लगलियै ताहि दुआरे कनी लेट भऽ गेलै। बुझियौ कतेक देर से हम तैयार भेल छियै, चौक पर पान खाय लगलै। साली जी आलिया मोटा धरू। कथी ले धर न गे दाइ? कथी लेबै? एहिमे मालदह आम है, अहाँके बहुत पसन्द छल ताहि दुआरे हम कहलियै लऽ लै छियै, साइरो तऽ कम से कम खेत। आइयो कहू ना अहाँके कनिको हमरा पर ध्यान नहीं रहै है? आँय जे हमर बहु कोन स्थिति में है की है? अरे ध्यान किया नहीं रहते? रुकू रुकू चप्पल खोले दिया पहिले। एकटा हमर जे है सठौरा के दवाई कमल है से नहीं बहुत पता। जीजाजी हाँ बैठू ना, कहली हन कि जाइ छी तऽ ठीक छै, जाइ छी तऽ जाउ दीदी के लेने जाइ छी तऽ, लेकिन दीदी के नीक जगह ख्याल रखबै। अरे ख्याल किया नहीं रखबै? आँय अहाँके चिंता कनी ज्यादे कल के से देह फक फक करैत रहै छै, सठौरा बना कऽ खियाइए देबै। अरे अहाँ हमर चिंता किया करै छलू? आँय ई पहिले बताउ तऽ, हमर चिंता किया केलू अहाँ? देखियौ आब समझाही तू। जीजाजी से बाहर रहै छै तऽ ओकरा बहुए सबके बुझाइ छै केना दिन कटै छै केना रहै छै, से मर्दावा सबके कथी बुझाइ छै? कुछो नहि बुझाइ छै। अरे श्याम बहु रहै है एक जगह तऽ हाँ हाँ रे ही ही रे हंसी दिलागी करते करते जाय दिन कटि गेल। हाँ आ नहीं रहै है बाप रे ओहि बिछाना पर करबट फेर फेर कऽ कखनो उलट कखनो फुलट, एहि कता से एहि कता करबट फेरैत रहै छी। आ से मनसा के देखियौ किया निर्दय जगह करबै। हम तऽ ओझरा जाइ छी भैंसीमे ताहि दुआरे, भैंसी लद बदायल छलै ओहि दुआरे हम अहाँके लै लए नहि आबै छलहुँ। हाँ आ भैंसियो सरवा नहि बियेलै एखन तक, आब की करियै? दिन राति एहि भैंसीके अहाँ देखैत रहू जे बियेलै कि नहि बियेलै। हाँ आ हमरा पर से चिंता हटा दियौ। आ देखियौ चिंता किया हटै छै? देखियौ तऽ कते माया रखने छी, अहाँ लए हम पान बनवा लेलियै चौक पर, खाउ खाउ पहिले अहाँ। पान तऽ हम खेबे करबै, लेकिन जे है अखनी हमरा दोसरा चिंता फिकिर है कऽ। अरे कथी के चिंता फिकिर बतेबै ना? आँय देखियौ तऽ हमर साली जी के मन उदास भऽ गेलै। आँय तू ही कही ना हमर बैकनेसी जे कम भऽ गेल। ये किया मन उदास केने छी? घर वाला फोन नहीं केलक की? घर फोन तऽ करैया लेकिन आइत कते दिन में नहीं आइत, सही लागी हमरा मन नहीं लागैया। हमरो अहाँ जकाँ आबित रहे तऽ हमरो तऽ मन लागित। अरे की करबै? अरे हम छियै ना अखन। आँय जीजाजी तऽ अहाँ दीदी लग छी, हमरा लग थोड़ी न छी। देखू लासर फुसर नहीं करियौ, बुझलियै कि नहीं बुझलियै? चाहैया कि जे दुनू जे हम सोहारी अकेले खाइ नहीं। गे दीदी ओहन कहीं भेलैया? अगर ओना होते तऽ कहला तऽ बियाह करते दुनू बहिन के अलग अलग। नहीं बुझै छी गे, ई जे शुरुए से है टिपोरी एक नंबर के, कोनो महिला के चट दही हाथ धो लै है, ताहि दुआरे हमरा डाँट बुझाइत रहैया जे कहीं हमरा छोड़ि के दोसरा मौगी संगे नहि उड़हरि जाय। अरे की करबै, गाँव घर में मौगी सबके हाथ नहि धरबै, भौजाइए लगतै तें ने धऽ लै छियै। हाँ हाथ किया धरबै? अरे हमर हाथ नहीं है, देख लियौ पाँव नहीं है, देख लियौ तऽ। हाँ तऽ जीजाजी तऽ कैला जेबै धरे, भौजाइ सब छै तऽ मुँह से मजाक करबै। आ गे दीदी भौजाइ हो कनी हंसी मजाक करके तऽ से कनी समझैयो अहाँ से बात नहीं बाजी। ओहो ला बाजैत रहै आइ काल्हि के युग में जे है हाँ ही करते करते जे बात गड़बड़ा जाइ है, के नहीं बुझै छी का दिन समय के खराब है पता हो तोहर। अरे ओकरा लिए दिन समय खराब रहे, जे अपना बहू के नहीं देखभाल केलक आ दोसर मौगी के साथे रहल लसर फुसर में। हाँ हम तो अहाँ के बड मानै छी ना। कथी के सुछे में छुछे में हमरा मानै छी का? ई 6 महीना से लारू बातू भ के तऽ पड़ल छी, न सठौरा के दवाई, न हेम पुष्पा, न डिस्को रेंट मिलै है। चलू आब सब चीज आब घरे पर देबै बुझलियै। हटिया से आनि के सठौरा के दवाई आनि के आ बनवा देबै अपना घरे पर। पर सब चीज भेल है हमरा आ से कनिको यहाँ शीशी भेजलियै ताकत वाला, हॉर्लिक्स कहली 2 किलो वाला भेज दिया, से नहीं यहाँ भेजली। अच्छा, भैंसी में लागल रहै छी। हम तऽ ई प्लान में चले से भैंसी बिये तऽ एक बेर खिरसा आ दूध सहिते लऽ जेबै आ हमर बहू खेतै आ मोटा जेतै फुफिया जेतै एकदम। नहीं अब ज्यादा लेट नहीं करबो, जाइ छियो।